जाहिठुन सदा मुखिया बार्गेनिंग करैत होय, जे नियमके विरुद्ध काज नहि करैत होय, हम कतऽ जेबै? मुखियासँ ऊपर जेबै? जकर अपने देख लेलियै जे सबठुन पिटीशनबाजी भेल छै। ओ मुखिया जी हमर की करै छथिन जे सुनबामे आयल हँ जे पंचायतके लेल समरसेबल देल गेलै, जाहिमे हमरा गाँवमे एगो कि दूगो कि तीन गो जे केना भी आयल होय, ओ मुखिया जी ककरो जानकारीमे नहि देलखिन जे ई समरसेबल आम सभा करैके चाही, वार्ड सभा करैके चाही, जे भाइ समस्त ग्रामके अगर ई दिक्कत छै तऽ ई आखिर कतऽ देल जाय। ई सामंजस्यके बात छियै। ओ उठै छथिन जे हुनका हरदम रहै छनि आरती भारती करैमे, पैर छुएमे, हुनका दरवाजा पर पर्सनल गड़ा दै छथिन। अहाँके मर्जी भेल, अहाँ मुखिया छियै, अहाँ चोरा कऽ दऽ देलियै। आब ओहि आदमीसँ जे पूछल जाइ छै, हो समरसेबुल कतेमे देलक? तऽ हमरा 1 लाखमे देलक। नहि बुझलियै? अच्छा, मतलब ओ सरकारी वाला गड़ेल छै आ ओ आदमी कहि रहलखिन जे 1 लाख टका में हम गड़ेलहुँ हन एहि जगह पर। एकर जखन वेरिफिकेशन भेल हँ, तहन मुखिया जी द्वारा ई प्रतीत भेल हँ जे नहि, ई समरसेबल जे छै से सरकारके छियै। आइ कल के सरकार के डंटा झिकलै या उनको ने कहै छी तऽ गारि दैया, बात कहैया, कल के डंटा के झिकलै। के गारि दै छथि? हमरा भो हाथ में दऽ दै बंदूक आ भऽ दै हवलदार से, हमरा के पानि नहि दैया मतलब सरकार। अहाँ सबके हैंडिलो खोलि लै छथि कल? हाँ, सरकार, गरीब दुखिया मरै छी, पानि बगैर मरै छी आ नहि दै। जकरे कल पर चारि गो छै सेहा कर जा से नहि दैया पानि, किछु नहि दैया सरकार। देखै छियै बाबू, मरैया सब अन्न बगैर, अन्न देबे नहि तऽ पानि नहि दैया पानि, गरीब लोग मरै छी पानि पिए आ हमे आर नहि पानि पिए। कल करेले 10 लाख हमरे टाल आँय, 10 के बच्चा पानि लए तरसा छै, नहाय लए तरसा छै। कल डंटा खोलि लै छै, गारि दै छै, मारक डरे पे पानि लए नहि जा रहल छी। एतो करे जे जल नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे हम शिवम कुमार चौधरीके। एखन उपस्थित भऽ गेल छी हमसब बेनीपुर प्रखण्डके कंथूडीह गाममे। ई दरअसल बता दी अहाँ सबके जे धरौरासँ सकरी जायवला ई मुख्य सड़क छियै आओर फेर आइ पानिके लेल जे छै से सभगोटा सड़कके जाम कऽ देने छथिन। लगातार हमसब देखा रहल छी जे कखनो मनीगाछी प्रखण्डमे पानिके लेल सड़कके जाम कयल जाइ छै, कखनो बेनीपुर प्रखण्डमे जे छै से जाम कयल जा रहल छै। एखन हालेमे अहाँसब देखने रहियै जे बहेड़ामे सेहो सड़क जाम कयल गेल रहै, धरौरासँ बहेड़ीवला मुख्य सड़कके। लेकिन आइ धरौरासँ सकरीवला सड़कके जे छै से जाम कऽ देल गेल छै। चूँकि पीबैवला पानिके एतेक समस्या भऽ गेल छै, एतेक बेसी हाहाकार भऽ गेल छै जे नल जल टावर सब जे छै से कए जगह परमे मानि लिअ पानि नहि दऽ रहल छै, कए जगह परमे जे छै से टैंकरके माध्यमसँ घरे घरे पानि पहुँचायल जा रहल छै। लेकिन एहिठुमा किछु समस्या जरूर भेलै हँ, जाहिके कारणसँ जे छै से ईसब आइ सड़कके जाम कयने छथिन। आब हिनका सब लग पानि पहुँचै छनि कि नहि पहुँचै छनि नल जलके माध्यमसँ या किछो भी, मानि लिअ सब गाँव ग्रामीण सब एखन एहि जगहपर छथि। हिनका सब सङ्गे आब हमसब बातचीत करै छी जे आखिर किया ई सब जाम केने छथिन। चूँकि शान्तिपूर्ण आन्दोलनके सबसँ अन्तिम पायदान भऽ जाइ छै सड़कके जाम केनाइ। लोकोके लोक कहै छै जे रोडपर उतरि गेलऽ हँ, से रोडपर उतरि गेल छथिन ईसब। चूँकि पानि एकटा जीवनके ओ आधार छियै जाहिके बिना नहि इंसान, नहि कोनो जीव जी सकैए, चाहे ओ पीनाइमे हो, पीबैके लेल होइ कि खाना बनाबैके लेल होइ कि मवेशीके लेल होइ, हर एक चीजके लेल पानि जरूरी छै आओर ताहिके हाहाकार एहन मचल छै एखन। खास कऽ दरभंगा जिलाके बेनीपुर प्रखंड आओर मनीगाछी प्रखंड, ई दूगो प्रखंडके हमसब देख रहल छी जे एतेक हाहाकार मचल छै आ तथापि जे छै से सरकारक ध्यान एखन धरि नहि जा रहल छै। हँ, हालाँकि 2017-18मे नल जल योजना एलै, बड़का बड़का हर वार्डमे छै से टावर बनलै, हर घरमे छै से टोटी पहुँचेबाक प्रयास भेलै। लेकिन हँ, एहन बात नहि छै, बहुत एहन जगह छै जाहिठुमा नल जलके पानि सुचारू रूपसँ चलै छै आओर ओ ओही नल जलके पानिके माध्यमसँ सब आदमी जे छै से आश्रित छथि, उएहसँ निमहि रहल छथि। लेकिन एकरा निमहनाइ कहल जेतै, जीवन यापन केनाइ कहल जेतै, लेकिन सुचारू रूपसँ रहनाइ सम्भव नहि भऽ पाबै छै। आब एहिके कारणसँ जे छै से हमसब प्रयास करै छी, किछु ग्रामीण सब छथि, हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबैके लेल आओर एहिठमा बहुत रास ग्रामीण सब छथि। अहाँ एहि गामके छियै? हँ। की नाम भऽ गेल अहाँके? पवन झा। की की दिक्कत भऽ गेलै जे आइ अहाँ सब जे छै से रोड पर उतरि गेल छियै? एतऽ जे छै से टंकी खाली लगायल छै, पानिके सप्लाई बिल्कुल नहि भऽ रहल छै। कतहु फूटल छै, कतहु किछु छै, कतहु लगा देलक, एगो टोटी लगा कऽ चलि जाइ छथिन चुपचाप, दोसर जगह देखबे नहि करै छथिन। जे कखनो मुँहगर कनगर आदमी छै हुनका दरवाजापर लगा देलथि जे कम्प्लेन केलथि आ जे ओम्हरका नहि केलथि से अपन चुपचाप अपन चलि जाइ छथिन। इएह समस्या भऽ रहल छै, पानि भेट नहि रहल छै। ई ई आपसमे ई सब चीज लड़ाइ कऽ रहल अहाँ सब जे वार्ड मेंबर साहब मानि लिअ एकटाके दरवाजा पर लगाबै छथिन, दोसरके ओहिठमा नहि लगबै छथिन, तऽ अहाँ सब ई चीज पूछै नहि छियै हुनकासँ? पूछै छियै ने, सब अपना अपना रोजगारमे लागल रहै छै। आब जहन टाइम मिलल तहन प्रतिनिधिके एहिसँ बड़का कोन रोजगार होइ छै? प्रतिनिधिके रोजगार इएह भेलनि जे हुनका जे सेवा देल गेल छनि तऽ अहाँ सबके लेल छियै ने, सबके सेवा करबै ने, कि अहीँटा कऽ अपना कऽ लेबै या पर्सनल कऽ के चलि जेबै, ई चीज नहि ने करबै, सबके लेल करबै। ई एकटा बड़का बात कहलथि यऽ जे एकटा प्रतिनिधि जे छै से एकटा दरवाजा पर टोटी लगा दै छथिन, दोसर दरवाजा पर नहि लगाबै छथिन। यदि ओ मानि लिअ कोनो भी प्रतिनिधि बनै छथिन तऽ ओ पूरा क्षेत्रक पूरा वार्डके बनै छथिन। अगर वार्ड मेंबर छथि, वार्ड पार्षद छथि, ओ वार्डके, आ नहि जे ओहिसँ ऊपरके छथि ओ पूरा क्षेत्रके रहै छथिन। ओहिमे तऽ मानि लिअ पर्सनली नहि हेबाक चाही जे हँ फल्लाँ सङ्ग हमरा मित्रता यऽ तऽ हुनका दरवाजा पर हम टोटी दऽ दियनि आ फल्लाँ सङ्ग हमरा झगड़ा यऽ तऽ हुनका ओहिठमा नहि दियनि। आओर किछु आओर आदमी सब छथि, हम सहयोगीके कहबै नजदीक आबथि। की नाम है चाचा जी अहाँके? हमर राधा रमन झा। की समस्या भेल हँ जे आइ अहाँ सब रोड पर उतरल छियै? एहिठाम जे छै से नल जलके मीनार बनल छै आओर एकोटा जे छै से सर्विस जे छै से एको घरमे नहि भऽ रहल छै। ई कहियासँ नहि भऽ रहल छै? ई हमरा बुझने जे छै से जहियासँ बनलै तहियासँ जे छै सुदृढ़ सर्विस नहि भऽ रहल छै जलके। जल जहिं तहिं भगै छै आ ओकरा पर नहि कोनो जे छै से विभाग, नहि कोनो जे छै से प्रतिनिधि, नहि कोनो जे एहिठामक जे छै से जनता त्राहिमाम त्राहिमाम जलके लेल कऽ रहल हँ, बुझलहुँ ने, आ ककरो समस्या सॉल्व नहि एहि होइ। चीजके अहाँ सब किनको शिकायत केलियनि यऽ? शिकायत केलियनि हँ, जे छै से पी एच डी विभागके शिकायत केलियनि हँ, बुझलहुँ ने। बार बार जे छै से कहैत कहैत जे छै से थाकि गेलहुँ। अप्लीकेशन देल गेलनि हँ, बुझलहुँ ने, तैयो जे छै से ओसब सुनैके लेल जे छै से तैयार नहि छथिन। ताहि दुआरे रोडपर जे छै से जनताके जे छै से उतरऽ पड़लै। काल्हि खुना एकटा गाममे जे छै से मिस्त्री संग पी एच डी के मिस्त्री अहिना ठीक करै छलथि, हुनका संग बातचीत भेल रहए हमरा, तऽ ओ कहलथि जे जगह जगह जे रोड बनलै हँ ताहिमे सभटा पाइप टूटि गेलै हँ, ताहि कारणसँ बन्द छै बहुत जगह। हालाँकि एहि गामके बारेमे ओ नहि कहलथि यऽ। तऽ की अहूँ सबके गाममे रोड बनलै हन तहीमे पाइप टूटलै हन, तहीमे पाइप टूटलै हन ताहिसँ बन्द छै या ओहिसँ पहिनेसँ बन्द छै? रोड जे छै से कतेक दिन पहिले बनलै हँ? रोड तऽ जे छै से हाल फिलहालमे बनलै, लेकिन ओहिसँ पहिले, ओहिसँ पहिलैएसँ जे छै से ई जे छै से असम्भव छै जे जल हर घर नहि पहुँच रहल छै। ई पंचायतके हाथमे जखन नल जल रहै तहिएसँ जे छै से नहि चालू छै? नहि, तहिएसँ नहि चालू छै, तहिएसँ गड़बड़ छै। लेकिन अहीं सबके प्रतिनिधिके मानि लिअ पाइ आयल छलै हन, ओ सब अपनेसँ सब गोटा बनेने छलखिन यऽ? बनेने छलखिन, बना कऽ जे छै से जाइ छथिन जे छै से फेर जे छै से ताहि हिसाबसँ बना दै छथिन जे फेर जे छै से ओहिनाके ओहिना रहि जाइ छै। विभागके जे छै से हम सरपञ्च छी, विभागके जे छै से बार बार जे छै से कहै छियनि तऽ विभाग सुनै लए नहि तैयार छथिन। ई तऽ मानि लिअ मुखिया होइत सरपञ्च होइत हुनका सबके तऽ ई मोनिटरिंग करबाक चाही जे हमरा गाँवमे अगर कोनो काज भऽ रहल छै तऽ ओ सुचारू रूपसँ होइ। हँ, ई तऽ उचित बोलैए अहाँ सबके। तऽ ओहि दुआरे ने कम्प्लेन करै छियनि जे ई सब जे छै से नहि सुनै छै, ठिकेदार जे करबै छै से जे नहि सुनै छै तऽ विभागे ने पी एच डी मे छै तऽ विभागेके ने कहबै हम। ई अहाँ सब मौखिक कम्प्लेन केने छियै या लिखित रूपसँ? कम्प्लेन केने छियै, लिखित कम्प्लेन केने छियै। हँ, नहि सुनै छै? नहि, तैयो नहि सुनै छै। तऽ कागज देख लियौ। किछु आओर ग्रामीण सब छथि। देखियौ ई एकटा आवेदन हम सहयोगीके कहबनि जे एक बेर देखा देता जे ई आवेदन छियै। सबगोटा जे छै से आवेदन तक लिख कऽ देने छथिन, लेकिन तकरा बावजूद जे छै से अधिकारी साहेब सब नहि सुनि रहल छथिन। पानिक समस्या अहाँ सबके एकटा चीज बार बार हम कोट कऽ कऽ कहै छी जे आइ बिहारमे जे छै से रोजगारके लेल पलायन भऽ रहल छै। अगर ई स्थिति रहतै तऽ ओहिसँ दिन दूर नहि छै जे आदमी पानिके लेल पलायन केनाइ शुरू करतै। बाँकी राजनीतिक मंच परमे आबिकऽ बहुत गोटे, चाहे ओ पक्ष होथि विपक्ष होथि, सब गोटा कहता जे हम रोजगार एना कऽ देबै, एना फैक्ट्री लगा देबै, एना। महाराज, जहन मूलभूत चीज केवल पानि अहाँके उपलब्ध नहि करायल भऽ रहल यऽ तऽ अहाँ सब आगू की करबै? अहाँ सब आगू की करबै? ई चीज सोचैके बात छै। आओर ई जे छै से सब गोटाके मानि लिअ जतेक भी जनता छथि हुनको जागरूक हुअ पड़तनि, हुनको जागरूक हुअ पड़तनि, तखने टा सम्भव छै। चुनावके समयमे बहुत आदमीके हमसब देखै छी जे मानि लिअ 500 टाका 700 टाका तऽ फल्लाँ चिल्लाँ लऽ कऽ वोट दऽ दै छथिन, ओहिठमा दिक्कत होइ छै। लेकिन सभगोटा यदि ईमानदारीसँ वोट करबै तऽ अहाँ अपना प्रतिनिधिके आँखिमे आँखि डालिके पूछि सकै छियै जे हमरा क्षेत्रमे एहि चीजके समस्या यऽ आओर एकर समाधान किएक नहि भऽ रहल यऽ। चाचा जी, की मानि लिअ ई जे छै से ई जे देख रहल छी, आब एकर की अन्तिम उपाय छै? चूँकि हमसब देख रहल छी कतेक जगह परमे टैंकरके माध्यमसँ सेहो पानि पहुँचायल जाइ छै, तऽ की अहूँ सब दिस टैंकर सबसँ पानि आबैए? एखन तक हमरा ओहिठाम टैंकरसँ पानि नहि आयल छलै। कि जे धीरे धीरे जे छै सारा चापाकल जे छै आब 100% एहि गाँवमे समाप्त हो चुकलै, जे ई समस्या बहुत छै। रहलै सवाल ताहिपर, तकर बाद एहिठुन निगरानी देलकै लोक जे भाइ हमर जल नल केना नहि चलि, किया नहि चलि रहल हँ? तऽ पी एच डी लेलखिन, तऽ पी एच डी वार्डके कहल गेलै, वार्ड कहलकै जे आब हमरा हाथसँ चलि गेल पी एच डी मे। पी एच डी वलाके बार बार कहि रहलै, ओ टेंडरपर देने छै, ओ मिस्त्री अबै छै एहिठुन, ठिकेदार कतहु रहल, मिस्त्री जे छै से ओकरा छूलक। ओ कहै नहि छै अपना एहिठुन बूढ़ बुजुर्ग जे खुरपी छुआ बोनि हुआ, ओ दिन भरि एगो जोड़के दैमे रहि गेल, पानि खोललक, ओ जोड़ खतम भऽ गेल। समस्या एकटा छै, अपने एखन एक आदमीसँ पुछलियै जे अपनेके जनप्रतिनिधि वार्ड छथि, वार्डके कोन बात छै आ पंचके कोन बात छै? जाहिठुन सदा मुखिया बार्गेनिंग करैत होय, जे नियमके विरुद्ध काज नहि करैत होय, हम कतऽ जेबै? मुखियासँ ऊपर जेबै? जकर अपने देख लेलियै जे सबठुन पिटीशनबाजी भेल छै। ओ मुखिया जी हमर की करै छथिन जे सुनबामे आयल हँ जे पंचायतके लेल समरसेबल देल गेलै, जाहिमे हमरा गाँवमे एगो कि दूगो कि तीन गो जे केना भी आयल होइ, ओ मुखिया जी ककरो जानकारीमे नहि देलखिन जे ई समरसेबल आम सभा करैके चाही, वार्ड सभा करैके चाही, जे भाय समस्त ग्रामके अगर ई दिक्कत छै तऽ ई आखिर कतऽ देल जाय। ई सामंजस्यके बात छियै। ओ उठै छथिन जे हुनका हरदम रहै छनि आरती भारती करैमे, पैर छुएमे, हुनका दरवाजा पर पर्सनल गड़ा दै छथिन। हमरा घरमे पानि नहि छै, हमर बाल बच्चा तरसि रहलै, हम दोसरके अङ्गनामे भीख माँगि रहलियै, हम गाड़ीसँ कीन कऽ पानि कतेक देबै यौ? अहाँके गाँवमे जे छै से ओ समरसेबुल गड़लैए? गड़लै हँ। ई जवाब प्रशासन मुखिया जी से पूछथुन जे अगर अहाँ गाड़लियै तऽ ई कोन हिसाबसँ गाड़लियै, जखन कि एकर रूल छै जे ई सरकारके जमीनमे हेबाक चाही, अन्यथा जतऽ गड़लै ओ गवर्नरके नामसँ रजिस्ट्री हेबाक चाही या ओकर एन ओ सी हेबाक चाही। अब अहाँके मर्जी भेल, अहाँ मुखिया छियै, अहाँ चोरा कऽ दऽ देलियै। आब ओहि आदमीसँ जे पूछल जाइ छै, हो समरसेबुल कतेकमे देलक? तऽ हमरा 1 लाखमे देलक। नहि बुझलियै? अच्छा, मतलब ओ सरकारी वाला गड़ेल छै आ ओ आदमी कहि रहलखिन जे 1 लाख टका मे हम गड़ेलहुँ हन एहि जगह पर। एकर जखन वेरिफिकेशन भेल हँ तहन मुखिया जी द्वारा ई प्रतीत भेल हँ जे नहि, ई समरसेबल जे छै से सरकारके छियै। एहन तरहक अन्याय हमरा एहि पंचायतमे गणेश बनौलमे कंथुडी संगे भऽ रहल यऽ। आब कहू, मरता क्या नहीं करता? हमर बाल बच्चा पानि बगैर तरसि कऽ मरतै आ हम घरमे बैसल रहबै? ताहि दुआरे आइ सब आइ आब एहि मजबूरीके आकाष्ठा बुझियौ जे हमरो सन सन रोड लोकके रोड पर आबऽ पड़लै। आइ हमर जनानी, पुरुष, बाल बच्चा सारा आदमी एहिमे इंटरेस्टेड छै जे नहि, ई बात प्रशासनसँ पूछल जाय जे अहाँ हमरा संगे वारदाती किया करै छी? हमहूँ एकटा जनता छियै ने, हमरो सारा हक छै ने। हर जनता के अधिकार छै। हर जनता के अधिकार छै। ई जनता के अदालत छियै, जनता के अदालत जे चाहतै से हेतै। तऽ आब हमसब अगर ई प्रशासन नहि लेथिन संज्ञानमे, तकर बाद हमसब अहूसँ उग्र कऽ सकै छी। बिल्कुल, एखन हम सहयोगी के कहबनि एक बेर कैमरा घुमा के अहाँके चारू कात देखा देता जे बच्चा से लऽ कऽ बुजुर्ग महिला सब सब गोटा जे छै से रास्ता पर में देखियौ, सब गोटा रास्ता पर में बैसल छथिन आ ई वएह नल जल के पाइप छियै जे पाइपसँ पानि सप्लाई हेबाक चाही, ओकरे रोड पर मे राखि कऽ सब गोटा जे छै से रोड पर मे ठाढ़ भऽ गेल छथिन। किछु महिला सब संग हमसब सेहो बातचीत करै छी। चाची, अहाँ सबके तरफ पानि नल जल वाला आबैया? नहि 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 नहि, काला कुंजी जीत लैया, कॉल जीत कॉल के डंटा। हल्ला कम कर, हल्ला कम कर, हल्ला कम। कॉल के सरकार के डंटा जीत लैया। उनको ले कहै छी तऽ गारि दैया, बात कहैया, कॉल के डंटा जीत। के गारि दै छै? हमरा बो हाथ में दऽ दै बंदूक आ भऽ दै हवलदार से, हमरा के पानि नहि दैया मतलब सरकार। अहाँ सबके हैंडलो खोलि लै छथि कल? हँ हँ हँ, सरकार गरीब दुखिया मरै छी, पानि बगैर मरै छी। आ नहि दै जकरे कल पर चारि गो छै सएह कर छै से नहि दै है पानि किछु नहि दै है सरकार। देखै छै मरैया सब अन्न बगैर अन्न देबे नहि तऽ पानि नहि दैया पानि गरीब लोग मरै छी पानि। देखियौ ई ई महिला के ओहि महिला के तकलीफ छियै, ई ई सब ओहि महिला के तकलीफ छियै जे महिला प्रतिदिन भोरे उठि कऽ खाना बनबै छथिन और खाना बनबैमे सबसँ अधिक पानिके जरूरत होइ छै। आ महिला सब कहलथि यऽ जहन हमसब कतहु पानिके लेल जाइ छी तऽ आदमी सब कलके हैंडल छोड़ि लै छै, मतलब खोलि लै छथि। मतलब बुझियौ ने जे मानवताके एहि प्रकारसँ शर्मसार कयल जाइ छै जे जहन महिला सब कल पर मे पानि आनैके लेल जाइ छथिन बाल्टीन लऽ कऽ, डोल लऽ कऽ, लोटा लऽ कऽ, तऽ कलके हैंडल खोलि लेल जाइ छै। मतलब एहि प्रकारके बात छै। और पिए आ हम आर नहि पानि पिए, कल करेले 10 लाख हमरे टाल आँय, 10 के बच्चा पानि लए तरसा छै, नहाय लए तरसा छै, कल डंटा खोलि लै छै, गारि दै छै, मारल डरे मे पानि लए नहि जा रहल छी। एतो करे जे जल सुनू पहिले एक मिनट, एक आदमी एखन जे कंथुडीह में छियै एहिठमा देख रहल छियै जे महिला सब कई प्रकार से खिसियाल छथिन, एक तरफ पुरुष सब छथि, सब गोटा केवल एकमात्र ओ चीज जे आदमी के जीवै के आधार छियै पानि, पानि जीवै के आधार छियै और ताहि चीज के लेल आइ लोक के रोड पर में उतरऽ पड़ल रहै। गाँव में एकटा कहावत छै जे की करै छै रोड पर में उतरि गेल छै, से रोड पर में आइ ई सब उतरि गेलखिन यऽ। मतलब एहिसँ पैघ आंदोलन के लेल कोनो चीज नहि छै, शांतिपूर्ण आंदोलन के लेल। एखन एकटा व्यक्ति कहलथि यऽ जे हमसब अगर एहिसँ नहि मानता तऽ एहिसँ उग्र रूपसँ करब। चूँकि शांतिपूर्ण रूपसँ जे छै से ई सब आंदोलन करैके लेल एखन आयल छथि आ एहिसँ उग्र रूपसँ करता, एहिके लेल ई सब तैयार छथि। किछु आओर आदमी सब छथि, हिनका सब संग हमसब बातचीत करै छी। की बात छलै हँ जे मानि लिअ अहाँ सब रोड पर मे उतरलियै, कम शब्द मे, कम शब्द समय मे बाजब। कम शब्द मे बाजी अगर तऽ सबसँ पहिले अहाँके धन्यवाद दै छी। जागू मिथिला अहाँके चैनल चलैए ने, ताहिके लेल बहुत बहुत अहाँके शुभकामना जे अहाँ एतऽ आबिकऽ ई जादा ई जनताके समस्याके अहाँ प्रदर्शन करबै या कऽ रहल छियै। कम शब्दमे बाजी तऽ ई जल नलके घोर संकट छै एहि पंचायतमे। जाहि समयमे 2016मे पंकज झा मुखिया बनलखिन ताहि समयमे सबसँ नमहर घोटाला जल नल योजनाके बलनी पंचायतमे भेलै, जाहिमे पूरे पंचायतमे एक वार्ड नंबर एहन छै जकर जल नल 2016मे बनल हो या 17मे बनल हो, जहिया बनलै ताहिसँ लऽ कऽ आइ तक पानि दऽ रहल छै आ ओहि चलनहारके आइ तक पेमेंट नहि भेटलै हँ। लेकिन जतऽ नहि चलि रहल छै ततऽ मुखिया जी द्वारा या जाहि विभाग द्वारा पेमेंट जा रहल छै। दोसर बात जे रोड जाम कयल गेलै हँ, जे पदाधिकारी सब एतऽ आबथि, आबिकऽ एहि चीजके निदान करथि। चूँकि आइ 15 दिनसँ सारा विभागके मोबाइल फोन रिकॉर्डिंग कऽ कऽ हम रखने छी, जाइत फोनसँ जाकऽ कागज मानि लिअ आवेदन दऽ कऽ, लेकिन कोनो सुनवाइ नहि भेलै। ठिकेदार सब केवल नापी कऽ कऽ माल भजबैमे लागल छथिन, शहर जमीन पर काज नहि भऽ रहल छनि। ताहि लऽ कऽ हमसब ई रोड जाम केलिए हँ। हमरा समाजके समस्या निदान भऽ जाय, रोड खुजि जेतै जाम। ई तऽ लगातार हमसब देख रहल छियै जे सब गाँवमे जे छै से एखन पानिके समस्याके कारण रोड जाम होइ छै। रोड जाम भेलाके बाद आश्वासन भेटै छै, किछु टैंकर लऽ कऽ पानि पहुँचै छै, रोडके जाम छोड़बा देल जाइ छै। यदि अगर एहि प्रकारके चीज फेर अहूँ सबके सङ्गे हुए तहन फेर अहाँ सब की करबै? लिखित रूपमे देथिन तखन रोड क्लियर हेतै। लिखित रूपमे देथिन ताहिसँ समस्याके समाधान भऽ जेतै। लिखित रूपसँ देथिन ताहिसँ समाधान भऽ जेतै। पी एच डी विभागके जे एस डी ओ छथिन ओ लिखित रूपमे देथुन जो हम 1 सप्ताहमे या 5 दिनमे या 2 दिनमे एहि पंचायतके मानि लिअ जे जल संकटके निदान करबै, ओ लिखित रूपमे दऽ देथिन। तऽ लिखित रूपमे ओ दऽ देथिन आ नहि करथिन तऽ अहाँ कोर्ट जा सकै छी ने, की गलती? नहि, बिल्कुल। ताहि दुआरे हमसब एहि तरहक ई केने छियै। 3 बता दी अहाँ सबके जे पर सिविल एलै हँ से पर्सनल दरवाजाके लेल नहि छै, सरकारी जगह पर गरेबाक चाही। ओ आबथि जे कोनो प्रभारी छथि, सरकारी जगह पर उखाड़ि कऽ गाड़ि देथुन। हाँ बिल्कुल, ई चीज, ई बात पहिने वएह वजह पहिने से स्पष्ट जाम भऽ यऽ। गेल यऽ। बता दी अहाँ सब गोटा के जे बिहार वजह सरकार से के जाम द्वारा यऽ। कएटा कंप्लेन के नंबर देल गेल छै, टोल फ्री नंबर देल गेल छै, माननीय अधिकारी पी एच डी विभाग सबके नंबर सब गोटा में देल छै जे अहाँके कोनो समस्या होइए तऽ फोन करियौ। कहलथि यऽ जे कॉल रिकॉर्डिंग सब भरल यऽ मोबाइल, लेकिन एखन तक शिकायत के समाधान नहि भेल हँ। एखन तक शिकायतके समाधान मतलब ओ शिकायतवला नम्बर पर मे जे कॉल जाइ छै ओकर की निष्पादन होइ छै, शिकायतके की निष्पादन होइ छै। कए कए जे दिन जे छै से हमसब सेहो कोशिश केलहुँ यऽ विभाग सङ्गे, जे ई सङ्गे बातचीत करबाक लेल, जे ई साहब सङ्गे मोबाइल स्विच ऑफ रहै छनि, मोबाइल स्विच ऑफ रहै छनि कए दिन। मतलब एहि प्रकारके जे छै से बेनीपुर ब्लॉकमे बेनीपुर प्रखण्डके जे पी एच डी विभाग छै से एहि प्रकारके काज कऽ रहलखिन यऽ जे हुनका कारणसँ हुनकर काजके प्रसन्न भऽ कऽ लोकसब आइ दिन आइ कंथूडीहमे, काल्हि बहेरामे एना कऽ कऽ रोडके जाम करै छथि हुनकर काजसँ प्रसन्न भऽ कऽ। एहि दुआरे कहि रहल छी जे कहलथि यऽ जे कएटा कॉल रिकॉर्डिंग राखल छै, कए बेर अधिकारी सबके फोन केलियै हन, आवेदन अहाँके देखा देलहुँ यऽ जे आवेदनो देल गेल छै, तकरा बावजूद देखबे केलियै हन जे बीच रोड पर मे नल जलके पाइप लऽ कऽ आ सब गोटा जे छै से रोडके जाम केने छथिन। तऽ एहि प्रकारके काज बेनीपुर विभागके पी एच डी कऽ रहलखिन यऽ। बाँकी सब गोटेसँ चाहब जे अहूँ सबके गाँवमे यदि कोनो नल जल बन्द हुए तऽ कमेन्टमे बतायब आओर सङ्ग सङ्ग वीडियोके सब गोटा शेयर एतेक करब जे ई जे कुम्भकर्णी नींदमे सुतल ई विभाग सब छै कमसँ कम एक बेर जागै। चूँकि पानिके समस्या कोनो ई समस्या नहि छै जे चलऽ भाइ कनि सर्दी आ बुखार भेलै तऽ कम्बल ओढ़िकऽ आइ सुति रह, काल्हि खुना दबाइ एतै तऽ खा लिहेँ। आधा घण्टा पियासमे पानिके बिना आदमी नहि रहि सकै छै, तै पानिके समस्या छै, तै पानिके समस्या छै। तऽ ताहि दुआरे सब गोटा एकरा गम्भीरतापूर्वक ली। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।